क्रममे ई बार बार कहै छै जे हमरा छोड़ि दिअ, चुपचाप हमरा जाय दिअ। हम बिहार सरकारक कला संस्कृति मंत्री, कर्मठ, ऊर्जावान, मिथिला मैथिलीक लेल समर्पित और मखान पर, मिथिलाक मखान पर जे अखन प्रहार भेलैए बीचमे, पछिला साल भऽ गेल छलै, पता नहि बिहार सरकार कोन षड्यंत्र केलकै जे फेर ओकरा बिहार मखान कऽ देलकै। फेर एहि बीचमे संशोधन भेलै। आलोक बाबू सबसँ आगाँ बढ़ि कऽ कहलनि जे सबसँ पहिने हम पार्टीमे, सरकारमे ई उठेबै जे मिथिलाक 90% मखानक उत्पादन 90% मिथिलामे होइ छै, एहि मिथिलाके जी I tag Mithila मखाने रहतै, बिहार मखान नहि हेतै। ई अलग बात छै जे बिहारमे मिथिला छै, मुदा मिथिला मखान मिथिलेके मखान रहतै। ओहि आलोक रंजन जीके हम आग्रह करै छियनि आजुक सन्दर्भमे अपन उद्बोधनक लेल। माननीय मंत्री श्री आलोक रंजन झा। जय विद्यापति। आजुक मिथिला विभूति पर्व समारोह के अवसर पर एहि समारोह के अध्यक्षता कए रहल हमर सबके हमर अभिभावक डॉक्टर विनोद कुमार चौधरी जी, हमरा सबके बीच उद्घाटनकर्ता के रूप में उपस्थित, जिनकर बारे में अपने के बैद्यनाथ चौधरी बैजू जी बड़ी विस्तार से बतेले थे, आ हम तो समझे छी कि एहि मिथिला के मिथिला विभूति के रूप में यदि पहिल ककरो सम्मान के कोई अधिकारी छै तऽ ओ छथि हमर सभक उद्घाटनकर्ता डॉक्टर सी पी ठाकुर जी, पूर्व मंत्री भी छथि और हमर सबके भारतीय जनता पार्टी के अभिभावक के रूप में हिनकर समय भारतीय जनता पार्टी सबसे अधिक संख्या में बिहार में एमएलए जीते में कामयाब रहल रहे, एहन हमर पूर्व के अध्यक्ष अभिभावक डॉक्टर सी पी ठाकुर जी, हमरा सबके बीच उपस्थित ए मिथिला यूनिवर्सिटी के वीसी के रूप में डॉक्टर एस पी सिंह जी, हमरा सबके बीच उपस्थित संस्कृत विश्वविद्यालय के वीसी के रूप में अभिभावक शक्तिनाथ बाबू, हमरा सबके बीच उपस्थित विशेष रूप से पूर्व बिहार सरकार के पूर्व मंत्री और हमरा लिए तो और गर्व के बात जे कि जे विभाग में आए हम छी, अहियो विभाग के सुशोभित करे वाला श्री राम लसन राम रमन जी, हमरा सबके बीच उपस्थित पूर्व विधान पार्षद अभिभावक दिलीप चौधरी जी, एहि मंच पर उपस्थित हमर भारतीय जनता पार्टी के बिहार प्रदेश के नेता, प्रशिक्षण के प्रभारी श्री मृत्युंजय झा जी, हमरा सबके बीच उपस्थित कैमूरी जी, बुचरू पासवान जी, उपस्थित हमर शंभू शरण जी जे डायरेक्टर छथि और इग्नू के, उपस्थित उषा जी, चतुर्वेदी जी और उपस्थित छथि मणिकांत झा जी, अशोक झा जी, दीपक जी, सब एहि मंच पर उपस्थित हमर सब अभिभावकगण और कमलाकांत बाबू, हमरा सबके और सबसे जिनका कि हम बचपन से देखलहुँ, जिनकर जीवन मिथिला मैथिली के लिए ही लागै छै कि जे जिनकर जन्म भेल रहै धरती पर। एहन मिथिला मैथिलीके समर्पित कोनो आन्दोलन सहरसामे यदि देखलहुँ मिथिला मैथिली से भए रहल छै, तऽ ओहि बीचमे यदि बैद्यनाथ चौधरी बैजू जी यदि उपस्थित नहि छै तऽ ओ आन्दोलन नहि भए सकैए। तेहन हमर बैद्यनाथ चौधरी बैजू जी, मंच संचालनकर्ता अभिभावक कमलाकांत बाबू, उपस्थित सब एहिठाम आयल छथि वरिष्ठ जन, हमर कनिष्ठ जन, माता बहिन, जते भी एहिठाम प्रेस मीडिया के बंधु छी और एहि कार्यक्रम में उपस्थित सब जते हमर कलाकार बंधु जे आइ से लए कऽ 3 दिन तक एहि कार्यक्रम में अहाँ सब एहि कार्यक्रम के संपूर्ण करे में योगदान देबै, हम सबके पहिने प्रणाम करै छी और सबके हार्दिक अभिनंदन करै छी, स्वागत करै छी कि अहीं सबके आइ हमरा सनक साधारण लोकके यदि एहि मंच पर पहुँचैके हमरा यदि अवसर भेटल यऽ अहाँके बीच उपस्थित होइके, तऽ एकर अहीं सब एहि दायित्वके, एहि दायित्व जे हमरा आइ भेटल यऽ, एकर यदि ककरो योगदान होइ छै तऽ ओ अहाँ सबके योगदान छै। तेँ हम सबके पुनः प्रणाम करै छी। हम अभिनंदन करै छी अपन गार्जियन सी पी ठाकुर जीके, जे आइ यदि मिथिला हमरा सबके ई कहैके मजबूतीसँ राखैके यदि ई होइए जे मोनमे जे अपन सम्मान बुझाबैए कि हम अष्टम सूचीमे शामिल भए गेलहुँ, तऽ ओहिमे अपनेके बतेलथि जे की भूमिका हिनकर छै। हम आइ के दिन विशेष नहि कहैत, चूँकि हमरा जेनाइ यऽ बेनीपट्टी, हम रहतहुँ, हम कहने रहियनि बैजू बाबूके जे हमरा 8 बजे तक अपने छोड़ि देबै, चूँकि बेनीपट्टी पट्टीके भी कार्यक्रममे हमरा जेनाइ यऽ उद्घाटन करै लए, ताहि दुआरे हम एते हड़बड़मे छी, नहि तऽ एते हड़बड़मे रहैके कोनो बात नहि रहै। लेकिन जब जखने हम मिथिला विभूति पर्व मनाबै छी तऽ हमरा तऽ जखन हम अपन कवि कोकिल विद्यापति जीके समारोह मनाबै छी तऽ निश्चित रूपसँ एहि मिथिलाके आओर एहि मिथिलाके दैवला हर व्यक्तिके हमरा नमन करैके इच्छा होइए। आओर हमरा लागैए कि आइके दिन हम अपन पंडित अटल बिहारी वाजपेयी जी के हम नहीं भूल सकै छी, जे आइ पूरा संपूर्ण मिथिला के जे परिकल्पना एखन बैजू चौधरी जी कहैत रहे, ओकरा करे में यदि कोई व्यक्ति के, एक व्यक्ति के हाथ छै तऽ हम समझै छियै कि ओ छियै पंडित अटल बिहारी वाजपेयी जी, पूर्व प्रधानमंत्री जी। मिथिला के तऽ अष्टम सूची में आनि के जे सम्मान देलथि, एकर साथ साथ आइ खना जी कोसी महासेतु भेल जाय, ई हुनके कृपा से, हुनके कारण आइ हमसब सम्पूर्ण मिथिलाके परिक्रमा के कए रहल छी। हम आइके दिन हम अपन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के भी हम नहि भूलि सकै छी। हम जे देखै छियै हुनकर मिथिलाके प्रति समर्पण, हम जे देखै छियै जे केना ई मिथिला क्षेत्र डेवलप हुए, आइ लगातार एहि मिथिलाके कोसीके जोड़ैके लिए यदि महासेतु एक तरफ अटल बिहारी वाजपेयी जी देलखिन, तऽ आइ देखै छियै कि एहि दरभंगामे एयरपोर्ट हुए, एहि दरभंगामे एम्स हुए, एहि दरभंगाके केंद्र मानैत एहि दरभंगाके केना हम विकास कए सकै छी, एकर यदि एक एक मिनट कोनो कोई मिथिला के लिए सोचे वाला एहि देशमे लोक छै, वो हमर सबके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी छै। हम हुनकर अभिनंदन करै छी, हुनकर स्वागत करै छी, आ स्वागत संगे हम अपन मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के भी करै छी कि आइ एहि सब विकास के काज में यदि बिहार के मुख्यमंत्री रहे, एहि मिथिला के केना विकास हुए एहिमे यदि योगदान के बात हम करब तऽ हुनको योगदान के हमसब भुला नहि सकै छी। तैं हम अपन माननीय मुख्यमंत्री जी के भी अपन एहि मंच से हार्दिक अभिनंदन करै छी, स्वागत करै छी। बहुत हम चूँकि सब विद्वान छै और कवि कवि कोकिल विद्यापति के बारे में हमरा सब सनक छोट लोग के बाजे के बहुत माने नहीं राखे छै। हम तो माने छी कि मिथिला के धरती और एहि मिथिला के धरती और मिथिला के मैथिल संत एकर कोनो जोर नहीं होइ छै। ओही संत में कवि कोकिल विद्यापति एहिठाम छै और विद्यापति के केना हम सब सिर्फ एक आदमी हमरा लग गेले रहे बीच में जे हम एकटा शोध कए रहल छी। हम कहलियै की शोध कए रहल छी अहाँ? हम बड़ा बहुत दिन से लगातार शोध कए रहल छी कि विद्यापति विद्यापति नहीं रहे, विद्यापति और किछु रहे। हम कहलियै ई शोध करै लए एते दिन अहाँके किया लागल यऽ? हमरा तऽ नहि लागैए जे एहिमे शोध करैमे बहुत लम्बा विषय एकर कोनो छै जे एकर शोध करैमे एते लम्बा अहाँके करय पड़त। जय विद्यापतिके घरमे उगना सनक महादेवके रूपमे आबि कऽ चाकरी भेल छै, ओहि विद्यापतिके बारेमे ई की शोध हेतै कि विद्यापति किछु दोसर चीज रहैत, उच्च रूप रहैत, भगवानके रूप रहैत, की भए सकै छै से हमरा बता दिअ। तऽ शोध कयल छै विद्यापति कतहु एहिमे हमरा तऽ नहि कतहु देखार पड़ैया जे कतहु एहन भए सकै छै जकरा यहाँ की स्वयं भोला बाबा अयथिन अपन चाकरी करै लए। निश्चित रूपसँ ओ पुरुष, ओ कोनो पुरुष नहि रहैत, ओ देव रहैत और देवके रूपमे ओ एहि क्षेत्रमे हुनकर जन्म भेलै। और हमसब सौभाग्यशाली छी, हमर ई धरती ओनाहियो ई धरती जे हमर यऽ, जाहि धरती पर माँ जानकी स्वयं आबि कऽ अवतरित होइत, ओहि धरतीके जे छै से के अथी कए सकै छै। ताहि दुआरे हम तऽ एतने कहब कि हमरा सबके, हम तऽ देख रहल छियै की रूपमे एक जमाना रहै सिर्फ एगो चेतना समिति रहै, ओहिठाम ता जे छै से विद्यापति पर्व समारोह होइत रहै। आइ कोइ जिला नहि छै बचल जाहिठाम कि हमसब अपन मिथिला मैथिलीके लिए हमसब आइ एहि समारोहके माध्यमसँ हुए या अन्य कोनो माध्यमसँ हुए हम एहि पर काम नहि कऽ रहल छी। और हमरा पूर्ण विश्वास यऽ कि हम मिथिलावासी जहिना हमसब एहि मिथिलाके लिए हम हमर योगदान जे छै अहिना हमसब अपन एहि मिथिलाके विकास करै लए हम तऽ आह्वान करब अपन युवा साथीके कि अहाँ आगू आबू। हमरा पास बहुत कुछ छै, हमर ई धरती, हमर धरती साधारण धरती नहि छी, देव के धरती छी और एहि धरती पर जन्म ले वाला सौभाग्यशाली होइ छै। हमर सबके धर्म बनै छै कि एहि धरती के विकास करे में हमसब, हमर सबके कण कण यदि मिट जाए तबो हमरा सबके लिए कम छै। एहि के साथ सबके प्रणाम करे, ई आश्वस्त करे हम अहाँके मिथिला के बेटा छी। अहाँके मिथिला के बेटा के रूप में हम कोई मंत्री कोई विधायक रही नहीं रही, अहाँके एक सेवक के रूप में अहाँके बीच हर वक्त उपलब्ध छी। जे आदेश हमरा कयल जायत, जेना बैजू चाची कहले कि हम जब 50वां करब, निश्चित रूप से 50वां में हमरा जे रूप में अपने स्वीकार करबे हम ओहि रूप में अहाँके बीच उपस्थित रहब। अहाँके ई हम आश्वस्त करे, हम सबके प्रणाम करे, चूँकि हमरा बहुत जल्दी है ताहि दुआरे हम जा रहल छी। पुनः अपन अभिभावक सी पी ठाकुर जी के प्रणाम करे, हुनकर स्वागत करे हम अपन वाणी के विराम दै छी। बहुत बहुत धन्यवाद। मिथिला और मखान के तऽ पहले अपने कहि देलिए, कहियो एहि मखान के हमर मिथिला से नहीं छीनल जा सकै छै, ई अपने पूर्ण विश्वस्त रहियो। और एहि लए हमसब सब आदमी अहाँके जते मिथिला के बेटा जकरा भी कतौ नेतृत्व करे के अवसर भेटल छै ओ सब अहाँके लिए खड़ा यऽ और हम सम्पूर्ण अहाँके साथ खड़ा छी। हम अपना साथ खड़ा छी, अहाँके साथ की खड़ा रहब, हम अपना साथ खड़ा छी। और हमरा अहाँके हमरा पूर्ण विश्वास यऽ हमर ई मिथिला से मखान नहीं छीनल जा सकैया। एहि विश्वास के साथ पुनः प्रणाम करैत अपन वाणी के विराम दै छी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद माननीय मंत्री श्री आलोक रंजन झा जी के। बेनीपट्टी जेबाक छनि, विद्यापति समारोह छै, तैं हमरा लोकनि नहि कहि